भेलै भौजी काम टहल? नहि भेलै। नहि भेला? आब कखनी हेतै? साँझ पड़ि गेल। देखियौ ने, बड़ी बड़की भौजी कने छ हे? भैया से एते गप किला करै छ? आँय, काम धंधा नहि सुझाइ दै छ? 24 घंटा फोने में रहै छ। कहिया मम्मी के आबि कऽ एतै तऽ? कथी कहै छियै अहाँ ये? 24 घंटा फोने करबा, कहिया मम्मी के आबे दारू कऽ कहै छियै। हाँ, ओहने कहै छौ। माइयो तेहने जा देख कऽ हमरा डहै छै, ननेदो तेहने। काम नहि कर सकै छौ तू कनिया है? हम कथी करिए काम? ई नहि करथिन काम घरमे, खाली फोन करैत रहथिन। हाँ, तऽ फोन करै तोरा के डाहै छौ? हम पता नहि हेतै। दुल्हा से गप करै छी, ककरो से थोड़ी गप करै छियै। ये सुनै छियै, की कहब, अहाँके बहिन यऽ ने, जल्दी एकर बियाह कए दियौ। ई तऽ हमर कपार के बोझ भए गेलैया, घरमे तऽ आगि लगबैया। चलू, आब बादमे करबै। की कहै छै, आब कह। आबे दऽ, मम्मी के कहै छियै कि नहि आबे दऽ। आबै छै की? बेसी करतै? मन से नहि गेल छ ने, खाली फोन करै छै एनी टाइम, खाली दुलानन फोन करै छै, नैहरा फोन करै छै। आबे दऽ, माय के कहै छियै, आबे दऽ, रुक। तू बच्चा आबे दऽ। काम कर अपन। हे, तू काम कर ने, बेर नहि भेला, साँझ पड़ि गेलो ने। सब करबै छै, अहाँ कर देबै तऽ की भए हम जेतै? खेलबै दुबै नहि, तू सब एला तऽ कथी ला काम करबै? जाबऽ नहि रह ताबे तऽ करिते रहियै। जाबै तऽ करिते रे, खूब करै छै खूब। मन नहि जाइ छै बाड़ी में गप करे, खन जाइ छै टोला पर गप करे छड़ा मन। कथी के लड़ाइ होइ छै की? एक एक साँझ पड़ै छै तब काम करै छै, आ ई एनी टाइम फोन करैत रहै छै बड़का भैया से आ नैहरा। उ तऽ ओकर घर वाला गेलै विदेश तऽ उ तऽ लीला मे लगले छै से मे सँ। हमरो अहाँके की भेल यऽ? अहाँके का किया यऽ? हेतै ने, हमरो के दुनू प्राणी मरै छियै काम करैत करैत। मरबै ने, हमर दुल्हा तऽ विदेशिया टका लाबै छै, अपन ऐश मौज करके खाइ छियै। ओहि ला टका लगा अहाँ भूलै छियै, हमरो के दुनू गोरा मरै छियै। हँ भाभी। तऽ घर में रहबै तऽ उहो नहि करबै, हम नहि करब कुछो नहि। अपन करू नहि करू, हमरा मतलब नहि छी। तऽ हमरा बहिन के एते डाँटबै? बहिन के डांटबै ने, बहिन तऽ हर हमेशा ओना जाइए फोन करे, ओना फोन करे जाइए, एगो बेर भौजाई के भौजाइए ने कहैए। आ कह, हम की कहब? आरे तऽ हमरा बहिन के एते डाँटबै तऽ हमर घरो वाली मरै छै, हमहूँ मरै छियै। मरि सब जानु। चीज करैत सब करैत देखै काम छियै करैत देह में करैत देखो तऽ मौसो नहि लागै। एको रति देह में पावर नहि छै, की ओहिने करबै? पावर नहि तऽ हमरो के मन केहन छै, देखै छी केहन छियै। करू नहि करू, हमरा मतलब नहि छै। क्या दियौ हम ओहने बहिन बिजी कर रहै सकते छै। काम टहल हम किया करब? ककरो जान नहि छी करबै। माय के दजल माय बुढ़िया हम खटास। बोलबै छियै माय के तऽ माइये अपन फैसला कए ए देखी, हमरा अंगना में सब धान खेलकै। ये माइयो चलिए। ए, अंगना घर में छी कोई की नहीं छी रे? अरे ए ढेरी में जे धान लग की भेलौ बकरी गे? लटकल छै, सब खा गेलै गोजर खसुआ सब। कनि गोहाली में हमरा बान्हा जाय बकरी के। हमरा अंगना में ई कथी छै रे? कथी के रमेला छ हरदम? आइए हम देखा दै छियौ। सब धान बकरी खाइ छै अंगना में, सब कोई गलमार करै छी रे। जो बोला भाग जो। अरे माय, की कहबो, असगरे काम काज करैत मरै छियौ दुनू प्राणी, आ उ फोने में बिजी छौ। विदेश गेलौ ने तऽ कहै छै हमर टाका बहुते भेजै छै ऊपरसँ, केना करबो? ओकरा पैसा के गर्मी आ छै। पैसा गर्मी बहुते भए गेल छौ। आइ पाली कना रे छोड़ा, पैसा पठा देबो। ई पैसा के दाबि देलकै। कहलियै छोड़ा के ले जेबै, दबाइ करबै, केहन दशा बगल लगै 500 छै। टका निकलै छै ओकरा सब सबसँ। पैसा के दाबि देलकै। आ एकरा घर में कोन दशा हम करबै से तऽ हम करबै। आगे तोरा से मुंह लगेना छलो ई। ओकरो से लगेलकै, एकरो से लगेलकै, हमरो से लगेलकै, सब से मारि एकरा करै। कहै छै कि उ एकटा बात कहै छै, तू चारिटा कह। हमर खानदान में कोई गाड़ी नहीं पड़े तऽ केना ओकरा गाड़ी पड़िए? घर जान कोई घरे न पढ़ने रे, तऽ हम करा घर पढ़बै? हमरो घर वाली लड़ाइ करा नहि छै, उ लड़ाइ करी गेल तू छै। घरे की वाली के करबो? पलक पछी लै छी रे? ई तऽ काम करे के तऽ मरै ओकरे छौ। साइड लए लै छी। हाँ? आब ओकरा तब भैया के मुँह देखै छियौ ने तऽ छोड़ि दै छियौ, आ ई छोटका भैया के मुँह देखै छियौ तऽ, आ तोर मुँह देखै छियौ तऽ। की कहै छौ तोरा उ? खाली भाइये बाप के सरापे छौ आ बाप दादा के गारि पड़ै छौ आ माय के। ई? हाँ। रह, छोड़ा के हमे आबऽ दै छियै एकरा। एकरा तऽ बिना हम घर से निकालने नहि छोड़बै। आय, की कहै छियै घर से निकालबै? अहाँके बाप के जोन छी से हम घर से निकल के जेब? गई। आँय? तोरा बाप के नौरी तोहर बाप दन सब क्या कह जे सब खटतो। अहाँके बाप के जोन छी, सारा काम करबै हमही। गई। लाभ नहि छै लपकी के करऽ ने। हमरा बेटी देख के के काट गड़ै छौ? आ जवन की थोड़ी नहि करतै। उ लोभ धप कनिया ये ने आँय, उ की जाने गेलै कतऽ की देखना छै, ककरा चिन्है छै, ककरा से उ बजतै। उ कखन ओकरा बजै के लुरि नहि भेल छै। अहाँके आँय? बेटी के बियाह कए देब नहि हेतै? हमरा पर लगल है छर में से एको बार कहै छी किछो? एहि दुनू के देखै छी, तोरा कते डाह होइ छौ अंगना मे। हमर घर पर समय समय कते बोले ए सबटा काम करै छलै ई। तऽ जाहि दिन से ई एलै एकरा डास ई बिछौन पर पेटकुनिया देल छै। हम देबै बुझै छियै ना, ने, हमर घर- हम चिन्है छियै ने घर हमर में। घर वाला टका लाबै छै, हम टका बैठ के खाइ छी अपन। तोहर घर में टका लाबै छ? हां, दै छै, पठबै छै हमे जे टका। बेटा जन्मेलियै से कतऽ गेलै गे? हैं? से तऽ अहाँ जानबै की? बाप के सब काम करऽ पड़त। किया करबै से? गै, तू एकोटा काम नहि छौ। हम तऽ नहि छोड़ करब। देतौ, राखऽ छोड़ पड़त दे। जाउ। जाओ ओकरा फूल आ आरती देखायब जो। छोटकी सब चीज आ बड़की किछो नहि। जे बड़की लाबल के ओकर बाप दुल्हा दै छै ओतऽ से पठायत तकरा कुछो नहि आ छोटकी के सब चीज। हम करबौ की? कहतै एकरा लए कऽ हमे मजबूरी पड़ि गेल छी। देखै छी कते सनकल छै हमरो ककरा से। छोटका जितबा लए कऽ। कहियो जितबा नहि तऽ तोरा हम नतीजा लगा देतियौ। कथी नतीजा, कथी नतीजा लगा देबै? गै, या बियाह के देखी ना तू। अपन बेटी के एते सने के कहूँ पुतोह बजले हँ? समेट के बजबै तऽ हमरा सब हेप तऽ हम छोड़ि देब सबके। हमर दुल्हा विदेश गेल छै तकर मतलब की? तू सबके मारबी? सब हमरा हेप लेतै, हमरा मारतै? तू तऽ असगरे सबके हेपना छी अंगना में। हाँ, हेपने छी। एते के थारी के लै छियै करू कोच। ने अपन, करू ने काम धंधा करू। आइ हे, तू हमरा केला मारै छ? मारबै माय संगे ना। अयबै तऽ माय से कहब ना। माय के हमरा कहब। किया लग कहै छ? हम तोरे अथी बांगल छियै। जा ने बियाह करी अपन ससुराल। तहिया जेबै से तहिया माय भाय करबै से तहिया जेबै, अखन नहि जेबै, अखन रहबै। कथी लड़ाइ करै पकड़ ने धैले दुइये।